कथी कहू दीदी, हमरा तऽ डॉक्टर सब चीज ठीके कहलकै। आ अहाँके तऽ देखै छी कहियो दू दू गो बौआ है, हमरा तऽ एके गो है, ओहो बेटा है हमरा। से देखियौ ने, अहाँके घरमे तऽ सब कोइ समझो वाला है, आ हमर घरमे ओ डेनिया जे है, बाप रे बाप, भरि दिन काम रहने रही है। कथी कहू, हमरा घरमे तऽ बच्चा होइ जाइ से तऽ हमरा बहुते सुख है। ओनो भी हमरा सुख रहबे कलैया, आ आरो बौआ भए गेलैया तहिया से तऽ आओर हमरा घरमे हमरा बड़ा सुख है। एगो काम हमरा एनी से एनी न करे दै छै हमर घरवाला। अहाँके तऽ ठीक है, आ हमरा कहने आराम करेला, ई बुढ़िया आरामो नहीं करे देते। देखी तऽ जेहने पबै छी तेहने छीट छाटि के धऽ दै छी, एको रत्ती ढंग से। ए बाप रे बाप, कहाँ गेलै? कथी कहै छै? कथी भेलै? देखी तऽ एना कऽ कऽ दालि में आ चाउर में सोम के जे धऽ देने हौ। आँय, अरे एकरे एकटा बच्चा है, हमरा सुनके नहि रहे बच्चा। कहता आ कखनी गेलौ डॉक्टर लग? अब डॉक्टर लग गेलियै, अब देखिए ने कते देर तऽ भऽ गेलै, आबऽ के चाही, लेकिन अभी तक ले नहीं एलियै। हो तो बाजार में घूमत, होटल में हो तो खाइत, पानी पूरी बेसी खाइत रहै छौ, बुझली? हाँ, जहिया से जे आरो जे ओना भेल है, तहिया से तऽ आरो पानी पूरी वाला के तकने भेल घुरैत रहै छै। हाँ, आब चाली लेखन नहि रहै छौ, सेहो खाइ छौ। चाउमीन? हाँ। हाँ हाँ, हमरा बुझल है। तऽ देखी तऽ पेट में बच्चा रहै छै तऽ कहीं ओना के घुरि घुरि के खतै? कहता कि घर में के सामान खतै? घर में के तऽ एक रत्ती भात नहि खाइत रहै छौ। ई नहि नीमन लगैया, ओ नहि नीमन लगैया, हट घड़ी हट घड़ी। ओही दुआरे दूर दूर के बाजार जाइत रहै छै। वही पानी पूरी खाइ दुआरे। आ बाप रे बा, ए की कहियो माय, एक दिन हमहूँ लग गेल रहियै। हमरा जोगरे हमरा तऽ जिद धरेलकै, पानी पूरी खायब, पानी पूरी खायब, पानी पूरी खायब। हम कहलियै चल खो। की कहियौ, ओहि पानी पूरी वाला लग जे गेलियौ तऽ हमरा कहै छै अहूँ खाउ ने, अहूँ खाउ ने। हम कहली लाबऽ, हमहूँ खा लै छी। एते गरममे ओ पानी पूरी वाला के जे पसेना जे चुअै से सब ओहीमे टप टप गिरे, आ उ पानी पूरी रहै छै चट चट खाइत। हम नहि खेलियौ मतारी। आ उ खेलकौ? ए गप गप 3 प्लेट खेलकै। रे तब ओकरा मन खराब होइत रहै छै, कथी कथी ओहिमे धैल रहै छै। आ हट घड़ी देखै नहि छी, बिछौने धैने रहै छै, ई होइए ओ होइए, कते हम सेवा करियै कह तऽ। तो आ तो कहैत रहै छी, तू ओकरा कैला बात कहै छी? ओ अनजान है, तू ही एते चढ़ेने रहै छी अखनी कथी। अरे के नहीं आयल होते बाजार से, आ उ कोन डॉक्टर से चेक करबे? तो हमरा बुते एकोटा काम होइ छौ? अब देखी ने, अबिते होते। अबिते होते तो जो ना कर गा ना, चल ना। हमरा बुते नहीं होइ छौ, हमरा हाथ पाकि गेल। हमरा बुते आरो होते, तोरो तऽ जेह से बजैत रहै छै। रे तऽ हमरा बुते नहीं ओरिया छै। देखी नून पड़ि जतौ, कथी पड़ि जतौ, तोही कह हम कथी करियौ? तरकारी बना देली। एते गरम है यार, हम कानो खाना बनबै छी, जो खाना बनौगा। हम तरकारिए भात बना दै छियौ। हाँ, कुछो बनो ना, दिमाग खराब करै छै। ई बात सब नहीं बाजबै जे सुनि लेते तऽ की ने की कऽ देते। हाँ चलू ना। बैठू। चलि एली? हाँ। कथी कहलकै डॉक्टर? कथी कहतै, कहलकै 2 गो बच्चा है। 2 गो है? हाँ। अरे वाह, कौन बच्चा है? 2 गो बेटी है। बाबू, बेटी दू दू गो? हाँ, या देखियो ने, देलकै एहिमे, एहिमे सब लिखल है। दूध तोरी के, ई बेटी तेटी वाला रिपोर्ट कथी हमरा देखबै छै? दिमाग खराब करै छै। ओ एगो नहि, दू दूटा माय छै गे। या एम्हर देखिया, कथी भेलो? कथी भेलै? 2 गो बच्चा है कानन। 2 गो बच्चा है? हाँ। आ कथी है? बेटिए है दुनू। गे माय गे, गे दैया, 2 गो बेटी है पेट में। गे दैया, गे दैया। ओहो डॉक्टर पहिने से नहि कहै छलियै आ एखन तऽ आबि के कहै छै हटबाइयो दीती से। अब एते बार के भागले तऽ केना कऽ के हटेबी? हे अहाँ सबके दिमाग ना बा, बेटी आ बेटा में कथी के फर्क करै छी? ए कथी के फर्क करै छी? अहाँके कुछो बुझाइया अखन तक केहन समय है से? एते महंगाई के समय में बेटी के पोसब पालक आ तकर बाद जे से बियाह में ओते खर्चा। दूर अहाँ सबके घर में बोलले हमरा बेकार, हम जाइ छी दीदी। कनिया हैं कहू ना एगो रहते तब ना, ई दू दू गो बेटी के दैया एके बेर जुआन होते, एके बेर कहाँ से डौआ लैबी? ए एना कर, जो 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 खाना बनबो जो। जो यो नहीं होती बनाइल। कैला नहीं होतो, कैला नहीं होतो ना तरकारी चढ़ल है। तो केना बनाइल होते? चल कहाँ नहीं होइ छै, जो बनो के खाना। हाँ ला जा एक बाल्टीन पानी धरिया। पानी केना भरल होती? भर दियो ना। ए के ओते न टंकी नहीं कर ना बेटी वाली, बेटी वाली आबै छै जैसे पहले जो खाना बनाओ। है हमरो सुन के पेट में बच्चा रहे हम कहाँ एते नखरा तिल्ला धैली आय, आ तू एते नखरा तिल्ला धरे जा से बाते छोड़ जा धंधा करगा। देखी ने, देखी ने देखो ना। 80 मन के पानी पड़े छै। सब काम नहीं करे के विचार एकरा रहे छै, हर घड़ी एने करैत रहे छै। बिछौना पर से उठे छै तऽ बिछौना के पूछैत रहे छै हम उठिए कि नहीं उठिए, बुझली? सब बेकार है की कहियो। तो नहीं आ एते मूड़ी पर नहीं चढ़ो से कह। कत बियाह कऽ लेली से नहीं जान, पूरे के पूरे फंसि गेली। दू दू टा बेटी एक बेर में जन्माबै छै। केना मन तो होई थुथना तोड़ि देती हम बेटी वाली के। होती है भगवान, अब हमरा देह में बोखार चढ़ि गेल 9 डिबिया कैला तो ओहो एकेटा रहते तब ना, ई दू दू टा बेटी है ओहिमे एगो बेटा रहते तब ना। एगो पानी नहीं उठा सकी, नहीं एगो खाना बना सके। हे भगवान हमरा तो आफत बुझायो की होते नहीं होते, और ऊपर से कह देने आराम करेला, ये सब तो बातें नहीं बुझे है। चल ले। हाँ चल। कथी कहलक डॉक्टर? कथी कथी हमरा तो सब कुछ ठीके कहलक। ठीके कहलक? हाँ हमर सब ठीके है। ओकरा ओइ चमकी ना हबा। हाँ। ओकर सब बे ठीक है, ओकर साउस आ ओकर घर वाला जेहन है से बातें हटा दो। एक तो बेचारे के 2 गो लड़का ठहरा देलकी। 2 गो लड़का ठहरा देलकी? हाँ ओकर तो चले फिरे सब में दिक्कत होइ छै, आ ऊपर से ओकर सास आ घर वाला एहन मूर्ख है से बातें हटा दो। ओकर काम कराबेला फूली छै। ओकरा अभी भिनल नहीं है, जहिया भिनते ने तहिया पता चलते। कते कहूँ आके एगो लड़का में एते दिक्कत होइ छै, ओकरा तो 2 2 गो है, ओकरा केते दिक्कत होइत होते? उ खाली एगो औरते बुसक छै, दोसर कोनो न। ओकर सास न लड़का जन्मैले ओकरा न होती बुझाइत। पुराना जमाना के आदमी सब साफ दिमाग नाम के चीजें नहीं की ओकरा सबके। एहनो कहीं आदमी भेलक। बाबू कते दुखाया। गेदिया कथी होइ छौ? ये माय पेट दुखाया, वो पानी भर के ले लियो दर्द उखड़ गेल। पानी भर लेते त दर्द उखड़ जाते हैं। हे चलबा बुलबा तो तते निमन तोरे लागी होतो, हमरा लागी ना से कह दे छो। चला बुला भनसा भेलो। ये माय हमरा बुते काम नहीं होइत, अहाँ अपने कलू। हमरा बुते नहीं होता है, जेना हो छौ तेना कर। आई हे तू हम कते तोरा कहियो, हमरो सुन के रहे बच्चा पेट में हम सब माटी लाबी ढो ढो के मूड़ी पर का ना करी। हाँ दू दू बाल्टीन पानी ओन्नी धरी खेत पटाई वो पटाई, आ तोरा सुन के एते नेखरा तिल्ला करैत रहे जा। उठा माय हमरा बुते काम नहीं होइत। छौड़ा आते त झगड़ा करतो, ऊपर बदमाश है तो हमरा नहीं कहिया कतू से कह दै छो। हमरा बुते भनसा नहीं होतो से कह दै छियो। जा जन जेना होइ छै तेना कर होगा, न तो आते तो बाप रे बाप की से की कर देता हमरा। आ तोरो नतीजा लगा दै छै, देखे छौ घर के। कथी भेलै? कथी भेलै? कहै छी हमरा बुते भनसा नहीं होतो, हम पानी लकले तो हमरा दर्द करे लगेला। गे बहाना वाली, कतेक बहाना करबे से कहता, कते बहाना करबे? सचो कहै छी बहुते दर्द करैया, नहीं उठैया। ए नहीं कहना उठ होइ छै, अखन तक तऽ ऐसे 2 महीना बाकी है। हाँ तो 2 महीना बाकी तो अकेला नहीं उठते। आई अलमा करैत रही अब अभी से। 2 महीना कहियो ना माइया खाना बना लेते, नहीं होइया बनाब, नहीं काम धंधा होइया। नहीं काम धंधा करबे आरो फूल के एतऽ चलि अतौ, बिछौनो पर तोरा सुई नहीं सुइत होतो नहीं बैठो बैठो हैं। हम ओहे तक कहै छी चलते बोलते तब निमन रहते, बच्चा फ्रेश रहै छै, बच्चा कते टा के मूड़ी भऽ जतो आरो केना होतो बच्चा। कहे करे लागी भनसा, हमरा बुते कुछो नहीं होतो। आई नहीं जे भनसा करती ना आई किस से की कर देबे घर में। हाँ बुझियो ही झोटा धक्का उखाड़ तू। अहाँ सब नहीं बाजू, हमरा माथा दुखायो, हम जाइ छी काम धंधा करब। हाँ जो, हाँ जो चुपचाप भनसा कर कर, हम खाए भूख लागल अब। कहि छै दीदी, दीदी, दीदी छे भाई छे। हाँ दीदी बने चल अइले हँ, चल ना बैठ ना। ले ई माई खीर पूरी पठा देलको, दऽ दे। हे भाई बने चल अइले हँ, ओहिमे खीर पूरी हँ। हाँ बाप रे बाप, एगो काम आसान तू कऽ देले, हमरा खाना बनायल नहीं होइया। अब कथी एहन हालत में जब खाना बनाबो, कथी कहियो भाई, कतऽ फँसि गेली हम। एक रत्ती नहीं बैठे दही, माछी नहीं लागे दही नाक पर। कहाँ बुढ़िया चल तऽ हम कहै छियै। या छै माँ। माँ छी। हाँ गोर लगी। खूब खुश रह। कहलियै जाय दियौ ने दीदी के घरे। जाय दिए? हाँ देखी तो बोलैलकी ओतऽ, अभी 2 महीना बाकी है ना। हे माई ए ओतऽ बोलैलकी आब जाय दियौ। कथी है? कहै छौ जाय दिए लागे नहीं रे। हाँ हाँ गे माई हाँ तो जाही दही ना। अरे 2 महीना बाकी है, 2-4 दिन रहते तो चल जाते। 2 महीना बाकी तो कथी भेलै, आराम करते नहीं होते घरे जाके। अरे अरे होते तो माने वही होते तो पाइयो बच जतो ना, बुझ ना दिमाग लगा ना। अरे तो 2-4 दिन रहते तो चल जातू ना, अभी धंधा कार में दिक्कत भ जातू ना। देखे नहीं छी केना कोहरे यौ। तो कोरे जते हो धंधा तो कोहरते कोहरते करे है ना, हमरा बुते एको गो काम होता। ए ये माई हमरो जाए के मन है, जाय दू ना। हाँ चल जइहा, 2-4 दिन रहते तक चल जइहा, अब का कचो नहीं जाते। जाय दियौ ना माई, देखी नहीं छी केहन हालत भ गेलै। हे बौआ 2-4 दिन रहते तब ल जइहा, अखनी हमरो हालत घर के खराब है, हमरा अपने मन खराब। जब होय ला रहते ना हाँ फोन कर देबो चल जइहा ल जइहा। हाँ गरी ले अगला काई आपन लख चल। अब देखिए अब आज जैसे खीर पूरी लके ले। हाँ आज तो खाने नहीं बनावा पड़ते। हाँ हाँ चलो सबके दियो तो खाइला। चल खाबा? नहीं हम नहीं खेबे। तो जा, तो जा, तो जा जा जा, 2-4 दिन रहते तो फोन कर देबो। हाँ चल चल ला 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 छिपा सब ला ला ला। जते काम करबा तते तोरे फायदा होतो ना। किनका उठा के धऽ दियौ ना। धऽ दियौ ना कि मैं धर ना, इनका बहानो मिल जाए है। ले बाप रे दीदी कथी करे छी अहाँ? कैला अभी बड़ी से बाहर चल छी, धरू तले बैठू आराम करू। यो कनिया छोड़ दियौ ना, देखते तो बजते। कथी बजते? बैठू छोड़ू आराम से बैठू। अभी एहन हालत में गे माय गे, केहन एकर बुढ़िया सब तनको दिमाग नहीं है कोनी के। है कथी दिमाग ना है, वही हमरा पुतोह के सिखाबाबै छै। चंदन के हिरना लगा देलो तो तू झूल गा अपन घर बना ला, हमरा पुतोह के एनी ओनी नहीं सिखाब तब ई काम नहीं करे छै, ई हुआ करैत रहै छै। हम कह दै छी बुढ़िया हमरा ना कुछो कहू, निमन बात कहै छी त अहाँके तीत लगियो, कुछो हो जात ना कहियो तब देखब अहाँ सब। कथी होतै? कुछो नहीं होतै। छन भेल एते एते काम करबबी। ओ बाबा चल। ए, कथी भेलै, कथी भेलै? दर्द होइ छै। दर्द होइ छै एना कर ना, हॉस्पिटल में ले चलै छी। चल। घरे में भऽ जेतै, यही जेतै हॉस्पिटल है में। कथी घर घर कर छी हॉस्पिटल में? बड़ दर्द कर छी, ओही जा हो जेतै। ये माया। सतमा सुए भऽ जेतै। चल चल घर में चल। अभी 2 महीना बाकी है, तब देखिए दर्द उखड़ गेलै। चल। चलू, चलू, घर में चलू। घर में लऽ चलही ना। चल ना, चल ना। घरे में भऽ जेतै। गे दीदी, के दीदी, ई बुढ़िया सबके दिमाग में कते कंजूसी हो भगवान! मौगी के तऽ मार देते या दर्द से अन्हरायल है, एक बेर हॉस्पिटल में न ले जाइ छै। एकन के कंजूसी के चक्कर में मौगी मर जती। हम बुझ गेली न रहबे के दीदी, हमरा से न देखो जती, दुख हम जाइ छै। ये माय के स्थिर रह ना, भऽ जेतै। गे माय। दुखाय हो बाबू। हम कनि दाइ माय सबके बजेने अबै छी। जाओ जाओ जाओ। आँय? जाओ जाओ जाओ, भऽ जेतै। नीचा मुँह मुँह बंद कर न तऽ होतै जल्दी। ये माया, दुखाय। गे दीदी, गे दीदी, ए सुनू ना। कथी भेलै? कथी भेली? उ चमकी दीदी ना हबा? हाँ। ओकरा बहुते जोर से पेट में दर्द उखड़ गेल है। ओकर बुढ़िया काम करबौते करबौते कथी कहू के। दर्द उखड़ गेल है? हाँ, बहुते जोर से दर्द उखड़ल है। तो हॉस्पिटल नहीं लऽ गेलियै ओकरा? न ले गेलै या ओकर बुढ़िया, ओकर घर वाला कंजूसबा कंजूसबी सब कुछ घरे में बच्चा भेतै या। बाप रे बाप, मारि देती ओकरा। मार देती कि आधा जान तो ले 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 है। तंका चलू नहीं न तू मार देती कंडीशन ओकरा। चलू तऽ, चलू तऽ, देखै चलू छी। ना। रे बौआ, रे बौआ रे, नर्त भऽ गेलै रे, रे दुनू बच्चा खतम है रे। कथी भेलो, कथी भेलो, कथी भेलै? दुनू बच्चा मरले गिरले या गेतै या गेतै या। कहै छलियै हॉस्पिटल लऽ जाइ छी तऽ तू कहै छी यहिया भऽ जेतै, यहिया भऽ जेतै। रे तऽ तुरन्ते भऽ गेलै या, ने कहाँ दिक्कत भेलै या। कथी भेलै? दुनू बच्चा खतमे आय। गे दीदी, गे दीदी, कहैत रहलियै माँ सबके तो कोन हमनी के बात सुनित रहले। मारि देलकै ने, मारि देलकै, सब जान के मारि देलकै है। सब बच्चा के मारे में अही के हाथ आबा। अब वो आदमियों मर जाती। लेके चलू जल्दी से हॉस्पिटल ओकरा। जल्दी जल्दी लऽ के चलू। ए, चल तऽ। चल ना जा, चल ना, चल। हॉस्पिटल से भावना करा के अबै छी, तू घरे जा। अच्छा। ठीक है। हम टेम्पू बोलबै छी। हाँ, बोला बा। जल्दी जल्दी लऽ के आब। कथी करले छी? जल्दी जल्दी करू ना सब चीज। दशा कहना खून में नहीं कहने है, अभी घेवना पसारे।